अहाँ सब प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित ढंग सँ बाइबलक पुस्तक के अध्ययन अछि। यह कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक दुनिया बा संसार के बनाबऽ वाला परमेश्वर के उद्देश्य के बुझे बा जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलै छी कि परमेश्वर के लोक के रूप में हम अहाँक आरो अहाँके परिवारक परवाह करै छी। अहाँ सभके आध्यात्मिक रूपसँ आगाँ बढ़ऽमे जीवनक ज्योति दऽ रहल छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनक ढेर आशीषसँ भरि देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रममे हम एक बेर आओर अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीहके मीठ आ पवित्र नामसँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिनसँ देखैत छी हिजिकियाके नीति वचनक। नीति वचनक पोथीमे ई एकटा नव विभाजन अछि, अर्थात हमरा सब आजुक दिन नीति वचनक पोथीके एकटा नव विभाजनमे आबि गेल छी। एखनो ई सबटा नीति वचन सुलेमानेक नीति वचन अछि। ई बात नहि कि हुनक नीति वचन ई नहि छनि, मुदा ई सबटा नीति वचनक संग्रह हिजिकिया राजाक लोक सब जोर केने रहथि बा हुनके कालमे हुनक लोक एहि बातक जोर कऽ के रखने रहथि। ओ सब राजा हिजिकियाक मित्र छलाह, दोस्त छलाह। सुलेमानक नीति वचन इहो अछि जाहि बातक यहूदाक राजा हिजकिया के कालमे लोक सब नकल केने रहथि, अर्थात संग्रह केने रहथि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। परमेश्वरक महिमा गुप्त रखबामे अछि, मुदा राजाक महिमाक गुप्त बातक पता लगौनेसँ इएह नीक होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 1 आ 2 पदमे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। आ इएह तरीका अछि जाहि बातक नीति वचनक रूपमे बताओल गेल अछि। प्रभु यीशु मसीह की कहैत छथि? पवित्र पोथीक खोज करू बा पवित्र वचनक खोज करू। एहिठाम यूहन्नाक पोथी तकर 5 अध्याय तकर 39 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। एक बेर आर सुनियौक, यूहन्नाक पोथी तकर 5 अध्याय आ 39 पद। ओतऽ प्रभु यीशु मसीह बाजैत छथि कि पवित्र पोथीक खोज करू बा पवित्र भजनक खोज करू। पौलुस एहिठाम एहि तरहक विचार व्यक्त करैत छथि। दोसर तिमुथियुसक पोथी 2 अध्याय के 15 पद में एहि बातक बतावल गेल अछि। अपना आपके प्रभुक जोग एहन बनाउ जे बहुत हुनका ग्रहण योग्य होइन, जे सत रीतिसँ प्रभुक वचनक काजमे आनैत अछि। अर्थात एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी दोसर तिमुथियुसक पोथी 2 अध्याय के 15 पद के। हम सोचै छी जे एहि पदक अहाँके लेल पढ़ी, अहाँ हमरा संगे देखियौ के। अपना आपके प्रभुक जोग एहन बनाउ जे बात हुनका ग्रहण योग्य होइन, जे सत्यक रीतिसँ प्रभुक वचनक काजमे आनैत अछि। किएक तऽ सत्य ओ बहुत अछि जाहि सत्यक परमेश्वर मानैत छथिन, जाहि सत्यक ऊपर परमेश्वर विश्वास करैत छथिन आ जाहि सत्यक पिता परमेश्वर पसंद करैत छथिन। यशायाक पोथी तकर 55 अध्याय आ तकर 9 पद सेहो एहि बातक बड्ड नीक रीतिसँ बताबैत अछि, जे स्पष्टताक साथ बखान करैत अछि, प्रभु हमरा सभक मनक बदलि सकैत छथि, किएक तो हमरा सभक मनक जानैत छथि। हमरा सभक कथाक ओ खूब नीक रीतिसँ बुझैत छथि। स्वर्ग आ ऊँचाइ आर धरतीक गहराइ। एहिठाम देखियौ, स्वर्गक ऊँचाइ आर धरतीक गहराइ आ राजा सभक मन, एहि तीनोक अन्त मिलैत अछि। अर्थात एहिठाम पवित्र वचन बताबैत अछि कि परमेश्वर अर्थात पिता परमेश्वर एहि तीनों बातक पता लगौने छथि। हुनका एहि तीनों बातक पता छनि। सोझ गपमे पिता परमेश्वरके सभ बातक पता छनि। कहियो कहियो हम अपन बातक एहिठाम देखै छी जे हमर व्यवस्था की अछि, अर्थात हम कोना कऽ अपन प्रभुक संगे रहैत छी, हम कोना हुनका संगे अपन हिसाब किताब बनौने छी, हमर संगति हुनका संगे कोन तरहक अछि। हुनका तऽ ओ एहि बातक कारण बताबैत छथि, किएक तऽ बड्ड आसानीसँ केओ परमेश्वरक बातक नहि बुझि सकैत छथि। केओ मनुख आसानीसँ परमेश्वरक बातक नहि बुझि सकैत छथि जाबे धरि ओ प्रार्थनाक जिंदगी नहि बितौताह, किएक तऽ ओ अपन कथाक बड्ड उल्लासक साथ बता कऽ राखैत छथि। अर्थात कहियो कहियो उल्लासक साथ बता कऽ लुका कऽ राखैत छथिन, जे उचित गप नहि भेल। चानीमे सँ मैल दूर कयलासँ सोनारक लेल एकटा बाटी बनैत अछि। राजाक सन्मुखमे दुष्टक निकालि देलासँ बड हुनक गद्दीक धर्मक कारणे स्थिर होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम नीति वचनक पोथीमे देखैत छी, अर्थात 4 आ 5 पदमे। हमर विचारमे जँ केओ सलाहकार शैतान भऽ जाइक तऽ हुनक जिनगीके परवाह नहि कऽ सकैत छथि आ हुनक जिनगीके बर्बाद कऽ देतैक। एहिठाम हम राजाके सलाहकारक विषयमे कथा कऽ रहलहुँ हेँ। दुख, रोग, गरीबी मनुखके बहुत छोट बना दैत अछि। एक बेर ध्यान दियौक, दुख, रोग आ गरीबी मनुखके बहुत छोट बना दैत अछि आ हुनका मोनमे एहि कारणे ततेक निराशा भऽ जाइत छनि कि परमेश्वरोक ऊपर ओ विश्वास करनाइ छोड़ि दैत छथि। ई बात बड स्वाभाविक अछि, ई बात बड व्यवहारिक सेहो अछि। मुदा एहि कालमे, अर्थात जिनगीके विपत्तिमे, परमेश्वरक संगतिमे रहनाइ आ प्रार्थना करनाइ सबसँ उचित काज अछि, किएक तऽ सबटा निकासक बाट हुनके लग छनि। मनुख बा अहाँ कहियो अपन एहि तरहक बाटक निकास नहि निकालि सकलहुँ हेँ। प्रभु हमरा खराब बाट दऽ कऽ कहियो नहि लऽ जेताह, एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करियौक। अपन बाचासँ ओ कहियो नहि मुकरताह, एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करियौक। प्रभुक धन्यवाद होइन जे ओ अहाँके प्रार्थना सुनऽवला प्रभु थिकाह। हम बहुत बेर प्रभुके एहि बातक लेल धन्यवाद दैत छियनि, किएक तऽ ओ हमर प्रार्थनाके सुनऽवला परमेश्वर थिकाह। हँ, कहियो कहियो प्रार्थना सुनऽमे बड काल लगैत अछि, मुदा प्रभु जानैत छथि कि अहाँके प्रार्थना कोन कालमे सुनल जायत। एकटा बात उदाहरणक रूपमे अहाँ एहिठाम देखियौ। एक गोटेक बेटीक विवाह करबाक रहनि। ओ बहुत दिनसँ प्रार्थना कऽ रहल छलाह। ओ आबि कऽ कहलनि कि यौ, बहुत दिनसँ हम प्रार्थना कऽ रहल छी, प्रभु हमर प्रार्थनाके नहि सुनि रहल छथि। हम हुनका जवाब देलियनि कि प्रभु अहाँके प्रार्थनाके सुनि चुकल छथि, मुदा जहन नीक काल आयत तहने अहाँके बेटीक विवाह भऽ जायत। किछु कालक बाद ओ भाय आबि कऽ बजलाह कि हँ, हमर बेटीक विवाह बहुत नीक घरमे भऽ गेल। ओतेक नीक घरमे हम कहियो अपन बेटीक विवाह नहि कऽ सकितहुँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ प्रभुके धन्यवाद देलनि आ कहलनि कि ओ हमर प्रार्थनाके सुनलाह आ हमरासँ जे गलती भेल तकरो लेल हम प्रभुसँ माफी माँगैत छियनि। राजाके सन्मुखमे अपन बड़ाइ नहि करब आर जेठ लोकक सन्मुखमे ठाढ़ नहि होइब। तै एहिठाम पवित्र वचन कहैत अछि कि अपन बड़ाइ अपन प्रभुक आगाँमे नहि करब, किएक तऽ ओ अहाँके बातक जानैत छथि, अहाँके प्रधानताके जानैत छथि, अहाँके कमजोरीके ओ खूब नीक रीतिसँ बुझैत छथि। हुनक सन्मुखमे अहाँके अपमान नहि होइक, मुदा अहाँके कोनो बातक अनेरे नहि लेबाक अछि। आगाँ बढ़ि कऽ अहाँके देखबाक अछि कि परमेश्वर कोना कऽ अहाँके सहायता पहुँचा रहल छथि। एहि तरह बाजल जा सकै छै जे आगाँ कदम नहि बढ़ाबियौक। कहल जा सकै जे देखेबाक लेल कोनो काज नहि करियौक। अहाँके स्मरण होइत जे प्रभु यीशु मसीह एहि सतक उजागर करबाक लेल एकटा दुष्टात्माके देने रहथि, किएक तऽ हुनका कालमे धार्मिक अगुआ सब प्रभु यीशुके बातक ऊपर कोनो ध्यान नहि दैत रहथिन। अहाँके स्मरण होइत जहिया हमरा सब सुसमाचारक अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ तऽ एहि बातक हमरा लोकनि सिखने छलहुँ। आ जहन एकटा पैघ आ महत्वपूर्ण मनुख हुनक बहुत दोस्त सभक हकार देलनि आ भोजनक लेल, तहन ओ स्थानक विशेष कऽ कऽ राखने रहथि जिनका ओ विशेष सम्मान दिअ चाहैत छलखिन। मुदा जहन भोजनक घंटा बाजल तहन एकटा पागल ओहि खास स्थानक दिस बढ़लाह जतऽ सबसँ नीक स्थान छलैक। ओ आबि कऽ परिस्थितिके बहुत बुरी तरह बदलि देलखिन, बा बाजि सकैत छी जे परिस्थिति ओतेक नीक छल ओहि परिस्थितिमे कायांतरण भऽ गेलैक, अर्थात परिस्थिति बिल्कुल बदलि गेलैक। कल्पना कऽ सकैत छी कि ओहिठामक स्थिति केहन भऽ गेल हेतैक। बट खास स्थान प्रभु यीशु मसीहके लेल रहनि आ तहन ओतऽके अवस्थाके ऊपर अहाँ ध्यान दऽ कऽ देख सकैत छी। प्रभु यीशु मसीह ओहि खास स्थान पर बैसऽवला छलाह, मुदा देखियौ एहिठामक स्थिति केहन भऽ गेलैक। आ जँ अहाँके ओहि बातक ऊपर बतायल जा सकैत छै तऽ ई घटना आबि कऽ हुनका भऽ गेल रहनि आ इएह छल प्रभुमे अपन कथाके वृत्तान्तक सीखबाक आवश्यकता। अर्थात प्रभु परमेश्वर अहाँके जिंदगीके परिस्थितिके बदलि सकैत छथि, अहाँके गरीबीके दूर कऽ सकैत छथि, अहाँके बीमारीके हटा सकैत छथि, अहाँके विषमताके अहाँके जिंदगीमे क्षण भरिमे दूर कऽ सकैत छथि। मुदा ई सबटा बात अहाँके विश्वासक कारणे हैत, अहाँके प्रेमक कारणे हैत कि अहाँ अपन उद्धारकर्तासँ, अपन यीशुसँ कतेक नेह राखैत छी। लुकाक रचल सुसमाचार तकर 14 अध्याय 7 पदसँ लऽ कऽ 10 पदमे एहि बातक ऊपर बखान भेटैत अछि। लिख कऽ राखि लिअ, बादमे पढ़ि लेब, किएक तऽ एहि बातक ओहिठाम बड स्पष्टताक साथ बताओल गेल अछि। अर्थात प्रभुक काज ओहि कथाक बड नीक रीतिसँ बताबैत अछि जतऽ एहि बातक आवश्यकता छलैक। अहाँ बुझि सकैत छी कि पिता परमेश्वर अपन लोकक कतेक चिंता राखैत छथि, ओ अहाँक कतेक चिंता राखि रहल छथि। झगड़ा करऽमे शीघ्रता नहि करब, नीति वचन एहि बातक कहैत अछि। परमेश्वरक वचन एहि बातक बाजि रहल अछि कि झगड़ा करऽमे शीघ्रता नहि करब, आ नहि तऽ अन्तमे जहन अहाँ पड़ोसी, अर्थात जहन अहाँक पड़ोसी अहाँक मुख कार कऽ देत तहन अहाँ की करबैक वा अहाँ की कऽ पायब। एहि बातक एहिठाम 8 पदमे बतायल गेल अछि। हमरा संगे एक बेर देखियौ, हम एहि पदक पढ़ऽ चाहैत छी। झगड़ा करऽमे शीघ्रता नहि करब, आ नहि तऽ अन्तमे जहन अहाँक पड़ोसी अहाँक मुख कार करैत तहन अहाँ की कऽ पायब। एकटा प्रश्न अछि, अहाँ किछु नहि कऽ सकबै जँ अहाँ कमजोर थिकहुँ हेँ। तहन जे सर्वशक्तिमान परमेश्वर छथि, जिनका ऊपर अहाँक भरोसा अछि, जँ अहाँ हुनका ऊपर भरोसा राखै छी तऽ अहाँक मुख ओ कहियो कार नहि हुअ देत। मुदा झगड़ा करऽमे शीघ्रता नहि करब। आब पुनः यीशु मसीह एहि बातक ऊपर अपन आओर एकटा दुष्टात्माक बखान दऽ रहल छथि, दृष्टान्तक बता रहल छथि। ओ बाजैत छथि, जहन राजा युद्ध पर जयबाक लेल तैयार छथि तऽ ओ बैस कऽ एहि बातक देखबाक लेल तैयारी करैत छथि कि जे राजा जीत सकैत छथि कि नहि, जिनका संगे ओ युद्ध करबाक लेल जा रहल छथि। जहन ओ देखैत छथि जे राजा युद्धमे एक नहि रहल छथि, तहन ओ एकटा दूतक पठौलथि आ पठा कऽ हुनकासँ ओ शान्ति वार्ताके सम्भव करबाक लेल कोशिश करैत छथिन। जिनका संगे तऽ दुश्मनक संगी छलथि अहाँ बाजि सकैत छी, मुदा ओ दुश्मनक संगे शान्ति वार्ता करबाक लेल अपन दूतक पठाबैत छथि। एकर अर्थ की भेलैक कि युद्ध शीघ्रतामे लड़बाक जरूरत नहि अछि, शान्ति सर्वोत्तम प्रक्रिया अछि। जिनका संगे दुश्मन छनि, मानि लिअ हुनका संगे अहाँक दुश्मनी अछि, एकर अर्थ ई नहि भेल कि अहाँ हुनका संगे युद्ध करियौक। लूकाक रचल सुसमाचार तकर 14 अध्याय 31 आ 32 पद एहि बातक बखान करैत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तहन अहाँ एहि बातक पढ़ि कऽ देख सकैत छी। आ एहि बातक ऊपर पुराना नियमक पोथीमे सेहो एकटा उदाहरण देबल गेल अछि। दोसर राजाक पोथी तकर 23 अध्याय 28 पदसँ लऽ कऽ 30 पदमे अहाँ ओतऽ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन सेहो कऽ सकलहुँ हेँ। योशियाह जहन युद्धमे मारल गेलाह तऽ हुनक पुत यहोआदास यैह कयलथि जे हुनका नजरिमे बड्ड खराब छलैक, आ ओ अपन पिताक युद्धमे, अर्थात ओहि युद्धमे जतेक नीक रीतिसँ हुनका भागीदारी देबाक चाही ओतेक नीक रीतिसँ भागीदारी नहि देलथि, अर्थात गलत सलाहकारक कारणे। ध्यान दियौक, अर्थात गलत सलाहकारक कारणे ओ युद्धमे पराजित भऽ जाइत छथि। तैँ प्रभु चाहैत छथिन जे अहाँ युद्ध करऽमे शीघ्रता नहि करियौक, किएक तऽ प्रभु जे अहाँके बचबैया छथि ओ अहाँके संगे छथिन। नीति वचनक हम अपना नजरिमे देखैत छी तऽ हम पाबैत छी कि जिनगीके लेल एकटा महान बात एहिठाम बताओल गेल अछि। राजा योशियाहके कालमे सेहो एहि तरहके घटना घटल छलैक। योशियाह बड्ड पैघ गलती कयने रहथि जे हुनका नजरिमे नहि छल। जे ओ गलती कऽ रहल छथि, गलत सलाहकारक राखि कऽ ओ हुनके सलाह पर चलैत छलखिन, तैँ हुनका युद्धमे पराजय भेटलनि आर ओ बहुत तकलीफमे पड़ि गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि योशियाह एकटा नीक राजा छलाह। हुनके कालमे आखिरी बेर यहूदामे कनेक क्रांति आयल छलैक, अर्थात शान्तिक लेल प्रयास कयल गेल छलैक, मुदा परिवर्तनक लेल प्रयास कयल गेल छलैक। मुदा ओ एकटा गलत सलाहकारक साथमे पढ़ि कऽ हुनका बातक मानि कऽ ओ तकलीफमे आबि गेल रहथि। ओ एकटा गलत काज कऽ लेलखिन, तैँ ओ खसि पड़लाह। आर एकटा बात हम देखै छी कि सम्पूर्ण रीतिसँ ओ बादमे समाप्त भऽ जाइत छथि। सम्पूर्ण जंगलके ओ जला दैत छथि, जे राजा यहूदामे आखिरी बेर जागृति अनबाके प्रयास कयने रहथि। यह राजा असफल भऽ कऽ खसि पड़लाह। आब एहिठाम देखियौ कि जे राजाके हृदय नीक छनि, जे राजा नीक काज करऽ चाहैत छथि, मुदा गलत सलाहकारक कारणे जहन ओ हुनके जकाँ चललाह, अर्थात दुष्टक युक्ति पर चललाह, तऽ हुनको खसऽ पड़लनि, हुनको पराजित हुअ पड़लनि। ई बात अहूँक जिनगीमे भऽ सकैत छै। अपन पड़ोसीक संग वाद विवाद एकान्तमे करब आर परायाक भेद नहि खोलब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि नीति वचन अर्थात परमेश्वरक वचन बताबैत अछि कि अपन पड़ोसीक संगे वाद विवाद एकान्तमे करब। जँ कोनो तरहक वाद विवाद अछि, जँ कोनो बातक ऊपर अहाँक असंगति अछि, तऽ अहाँ असगरेमे करबै आ हुनका बुझा देबै कि जे अहाँ कऽ रहल छी उचित नहि। एना नहि भऽ जाइक जे सुनऽवला अहूँक निन्दा करथि, अहाँक अपवाद बनल रहैक, अर्थात जे अहाँ कऽ रहल छी से बात प्रभुक नजरिमे नीक बनल रहैक। सोझ गपमे एकर अर्थ इएह लगाओल जा सकैछ। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम कऽ सकलहुँ हेँ 25 अध्यायके 9 पद आर 10 पदमे। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी, अहाँ जँ पड़ोसीके विवाद करैत छी, जँ अहाँ पड़ोसीके सङ्गे विवाद करऽमे बहुत रुचि लैत छी, तऽ ई कहियो उचित बात नहि भेल प्रभुक नजरिमे। हुनका सङ्गे अहाँके एकान्तमे गप करबाक अछि, हुनका बुझेबाक अछि जे अहाँ झगड़ा झंझट नहि करू, ई उचित गप नहि भेल। इएह समाधान थिक। जेना कि चानीक टोकरीमे सुनहला सेब होइक, ओही तरह ठीक कालमे कहल गेल बात होइत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 11 पदमे सत्यापित कऽ सकैत छी। सोनाक सेब जे बड़ नीक बातक द्योतक अछि, जे सोनाक सेब आजुक दिन मे अहाँक लग अछि आ ओ सोनाक सेब बड्ड स्वादिष्ट अछि, ई बातक अनुभव अहाँक भेल हैत जे किछु लोक एहि बातक परमेश्वरक वचनक महिमाक देखैत छथि। अर्थात जँ अहाँक हृदयमे परमेश्वरक वचन अछि, जँ अहाँक हृदयमे परमेश्वर बसल छथि, जँ अहाँक हृदयमे सोनाक सेब अछि, तहन अहाँ परमेश्वरक संगतिमे छी आर अहाँ ओहिसँ स्वयंके फरक नहि कऽ सकैत छी। ओ सोनाक सेब अछि अहाँक मधुर वचन। ध्यान दियौक, ओ सोनाक सेब अछि, एहिठाम व्याख्यान कयल गेल अछि अहाँक मधुर वचन, परमेश्वरक जीवित वचन जे हुनका मुखसँ निकसल छलनि, निकसल रहनि। जेना सोनाक नथ और कुन्दनक जेवर नीक लागैत अछि, ओही तरहे मानऽवलाक कानमे बुद्धिमानक डाँट सेहो नीक लागैत अछि। मान लियौ केओ अहाँके डाँटलक नीक बातक लेल, तऽ जँ अहाँ नीक मनुख थिकहुँ हेँ, जँ अहाँ विचारणीय पुरुष थिकहुँ हेँ, तऽ अहाँ बुझबै कि नहि ठीक बाजि रहल छथि भाइजी। आ जँ अहाँ बुझबै जे हमही बुद्धियार छी, तहन अहाँके ई बात नीक नहि लागत आर अहाँ तनतना कऽ झगड़ा करबाक लेल तमसा जेबैक आ तुरंत तैयार भऽ जेबैक लाठी डण्टा लऽ कऽ कि चलू फरियाइए लिअ। अहाँ नीक स्त्रीके एहि बातक देख सकैत छी कि जे केओ नीक स्त्री छथि ओ कोनो बातक लऽ कऽ तुरन्त लड़ाइ तकरार नहि करैत छथि, मुदा ओ परमेश्वरक महिमामे स्वयंके आनि कऽ एहि बातक ऊपर विचार करैत छथि कि जे ओ कहलखिन ओ उचित अछि कि नहि। एहि तरहक विचार कऽ कऽ जँ अहाँ आगाँ बढ़बैक तऽ अहाँ अपन जिनगीमे सेहो आगाँ बढ़ि सकैत छी। ई नहि कि अनेरे लाठी डण्टा लऽ कऽ तैयार भऽ जाउ कि आउ फरियाइए लिअ। एहि तरहक विचार राखऽवला मनुख अर्थात स्त्री हुएक वा पुरुष हुएक ओ प्रभुक पसन्द नहि छनि। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ हमरा सब एहि तरहक गलती करैत रहैत छी। अहाँक व्यक्तित्व बड्ड उचित अछि। अहाँक व्यक्तित्व भऽ सकैछ कि खूब निखरित हैत, लोग अहाँक पसन्द करैत हैत, मुदा एहिके बादो अहाँक अपन पवित्रताक ऊपर ध्यान रखबाक अछि। किएक तऽ कटनीक कालमे जहन प्रभु यीशु मसीह संसारमे दोसर बेर न्याय करबाक लेल औताह, तहन कि ओहि कालमे अहाँ तैयार रहब? कि अहाँ ओहि कालमे अपन प्रभु यीशु मसीहके योग्य पूत बनि कऽ रहब, पुत्री बनि कऽ रहब? ई बात अहाँक जिनगीमे लागू भऽ रहल अछि कि नहि? जतेक काल तक अहाँ एहि संसारमे जीवित छी, अहाँ एहि बातक दिस खूब ध्यान राखबै कि हम प्रभुक संगे रहि रहल छी कि नहि। ओहि भूमिके परिक्षेत्रमे जतऽ कटनीके कालमे बड्ड गर्मी होइत छलैक, मुदा ओहि कालमे ओहि परिक्षेत्रमे परमेश्वर ठंडा कऽ सकैत छथि, किएक तऽ जिनगीके गर्मी जिनगीके ठंडा प्रभुक दिससँ भऽ सकैछ, प्रभुक दिससँ आबि सकैछ, आबैत अछि, दोनो बात अछि। अहूँके बुझबाक अछि कि हम प्रभुक संगे छी कि नहि, एहि बातक ऊपर बेर बेर विचार कऽ कऽ देखियौक। आ जँ अहाँ विश्वास योग्य छी, एकर मतलब इएह भेल कि प्रभुक अहाँ नीक धियापुता बनि गेलहुँ हेँ। जे स्त्री सुन्दर अछि, जे स्त्री परमेश्वरसँ डरायवाली अछि, ओ चाहैत अछि जे ओहि तरहक विषय पर प्रार्थना कयल जाइक जाहिसँ समाजमे, घरमे, परिवारमे लड़ाइ झगड़ा नहि होइक। मुदा विश्वासक योग्यतामे अहाँ बनल रहू, इएह पसन्दीदा गप थिक। एकटा मालिक सेहो एहि बातक ऊपर ध्यान राखैत छथि कि हुनक कर्मचारी विश्वास योग्य छथि कि नहि। यह बात प्रभुक छनि, यह स्वभाव हुनको छनि। ओ चाहैत छथि कि हमर धियापुता विश्वास योग्य बनि कऽ एहि संसारमे रहैक, एहि संसारमे जिनगी यापन करैक। जेना मेघ बिनु बरखाके निरालभ होइत अछि, ओही तरह झूठ मूठ जे लोक छथि ओ दीनवलाक बड़ाइ मारनाइ होइत अछि। एहि बातक अहाँ सत्यापन एहिठाम 14 पदमे कऽ सकैत छी। हमरा संगे देखियौ, जेना मेघ बिनु बरखाके निर्लाभ होइत अछि, ओही तरह झूठ मूठ दान दिअवलाक बड़ाइ मारनाइ होइत अछि। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत, इएह बात प्रभु एहिठाम बाजि रहल छथि। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके बेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन।